प्रणाम मिथिलावासी, तऽ केहन छी अहाँ सब गोटा? हम सुधांशु और आयुष एलहुँ हेँ नाश्ता करैके लेल शंकर फूड प्लाजा। तऽ आयुषके देखियौ एकदम सख्त लौंडाके बौओ गिलास दिखाबऽ होइए, देखै छियै बाबू मुसाइ? तऽ अहूँ सब गोटा देख लियौ कतेक लोक सब छै, सेहो सब ने देखबै। आ गोलूके देखियौ मोबाइल, इन्फ्लुएंसर छियै, कमाबै छै, फिर भी देखियौ खटारा। एकरा कहल जाइ छै डाउन टू अर्थ बॉय। ओहो हो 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 हो, ई सब देखाबैके चीज छियै ने। कम्बल ओढ़ि के घी पीबो है ने बौआ, देखै छियै? ए हे हे हे, हमरा आयुष के दऽ देलक प्लेट छोला भटूरा के, गोलू के छूटल तहन कोटेशन। बाप गैर मारै छौ। एतेक बेइज्जती के बाद गोलुओ के दऽ देलक प्लेट, तऽ हमसब भिड़ गेलहुँ चढ़ैके लेल, काहेकि देखलाके बाद आओर भूख लागऽ लगल तेज। तऽ चढ़नाइ शुरू कऽ देलहुँ तऽ एक नम्बर लागल। गोलूके पुछलहुँ, गोलुओ कहलक एवरेज है। तहन आयुषके पुछलहुँ तऽ आयुष कहलक ठीक यऽ मिला जुला के। ई हमरा तऽ भूख लागल रहै, हम चापि देलहुँ, ई दुनू चापते रहै। तहन आयुष आओर सुधांशु गेल घर, हम गेलहुँ क्लिनिक। मिलै छी अहाँसँ अगला ब्लॉगमे।